जाइत रह दुटा ले गछ बरु बिक माउर खा लेबै पोखर में डूब जेबै लेकिन घुरि अहाँ के कऽ नहि बात आ अबै। घोड़ा के पात दो हटू ने। ई मटकी नकथबरी सेया कर देलियै तऽ सेया न रहतै तऽ नहि हेतै एहिठिना के चंद्रमुखी नाम आ दुखी कर के राखि देने छै ई भैदाही के सेया पसंद नहि छै तऽ ओतै रहतियै दोसर सेया कर लतियै माय केकरा घर पर चाहिए ककरा घर पर चाह केकरा अहाँ के गारि दै छी के घर पर चाह हमरा से अलग दीपनी अहाँ के गारि दै अहाँ के भाय कमेला खाना छी छी बाप के कमेला खाइ से छी किया हमर भाय बाप के कमाइ खेबै किया खेबै मुँह गारि छी कनिया जे देत कमा के खाइ ला अपन मुँह आँय? नहि देखै छियै ए, के यौ? हम केहन छियै जे से कने छियै से अहाँ केने केहन छियै? छियै जे भाय कने छियै भाय आँय? कमाबै ना किया किया रहबै देलियै ओते किया सम्पत्ति रहबै ने जते मांगना रहतै सम्पत्ति किया देलियै अहाँके बाप के कमैला खेने छियै जे हम जते सम्पत्ति देबो मांगना रहतै ते किया ने किया देलियै मैं के औकात नहि रहै दै के माय के औकात आँय? नहि। अहाँ ई की करै कहू ना ई कहू ना जे हमरा बैठ के गुनाठी लागल छै खाय के हाँ, मदद छै सब ई की पता दोसर से के पैसा पसंद करना हेबै दोसर से रखना हेबै नहीं रहबै ए, हैं? अपन जा हे, अहाँ हमरा पकड़े ना, अच्छा के कथी छियै गे? तोहरा बेटी पर किया लाइट पड़ल रहै छी एना आबू तऽ ई जे 8-9 महीना भऽ गेलै एहिठिना खुट्टा गाड़ने यऽ किया कते बर्दाश्त करब एकरा एगो हिल के पानि नहि पियैया जे हम उसैन उसैन के तू देख एना खाइ लए सुनता? आँय? तू जे हमरा पर लागल छै सो की लागल हमरा रहै के छै? चाहिए हमरा किया सबसँ पहिला के छियै तू के छियै एहिठिना रहै वाली हम के आँय? छियै? हम उकाटि के लेबो हमर पुकाटि भाय देबो छियै। लार तर में मुड़ी के हाँ, घुसा देबो ए, बुझली जनमल बाटाही हमरा घुसा देबी पहिले शांत रह। आँय, ता नहि हमरा जा। बेटी के ने साउस देखऽ चाहिए ने घर अहाँके बेटी एहिठिना स्या के रखने ये यार के रखने ये भतार के रखने ये भतार क्या के चाहिए पहिला। जनमल बाटाही हमरा बेटी के बारे में तू बजबी तू एना बजबी त टोला मोहल्ला के सब टोला मोहल्ला भाना लंका में डंका लागत बढ़िया है कहै छौ ओतऽ जाइ छियै अखन की कैली हन आज कहै छियै, सुन ना पहिला हां बोल हां बोलू जाइ छियै दुआर ना ना रहै छै तू चुपली के ना ना तखनी हम ए चुपली चुपली खाली दांत तोड़ के हाथ में कटो देबो ई बात की भेलै बोल भैया सरी नहीं भेटल बोल, बोल। पुतोह करेला की करबो गलो गलो रक्षा तनी आखिर बात की भेलो की ले मगिए ओतऽ जाइ छै तऽ पैसा मांगे छै ऑटो के ना पैसा कहीं बाप के पठा देलक पैसा कहीं माय के पठा देलक एकटा मुनसा जे छै बियाह केने छी से दिन रात हमरा मारै छै पीटै छै कहै छै ए हमरा छै मुनसा दिन रात नहि मारै छै ए कते झूठ बोलै छी चुगल खरनी कहि के कहीं ना एठिना भे के लए के रहबै से नहि छै पैसा कथी एकरा एकरा मत खाली बैठल बैठल खैबी ए तैया तैया के रखबी कहलियौ की दाइ किया रहबै से हम केहन छियै जे से एना नहि हेतै बेटी आँय? एते अथी करै छै ने तऽ बाड़ी वाला छै ने वएह बेच कऽ दो अच्छा मुंह गाड़ के चिकन छै बाड़ी वाला बेचबै कहियो तऽ केकर हिम्मत छै बेचै के बाप के कलेजी उसान के देने छियै से खिया देबै दाल में जनमल बा कथी जनमल बाटे? बेटी के खबरदार बेटी के पास से नहि ले सकै छियै शरीर के चुप ए शरीर तू छी तोर पूरा खानदान देखिए छौ। बाड़ी वाला खेत बेच कथी कऽ बाड़ी वाला दऽ दै देखै छियै केकर हिम्मत छै बाप बाड़ी रे वाला बाप, आगि बेच लगा जनमल देबै हम बाटे। पूरा तू ए, कने अथी में कह? कथी तू केना ने बेचबै हम बेटी के सब दिन एतऽ रखबै जे आखिर लाते मुरा तोरा सब बेइज्जती सुनै ले एते जे खर्चा करके बियाह कर लिए से कतऽ से अइलै गाछ दूर छै, बेच अहाँके लै छियै। बुढ़वा मरला आ जे बा बियाह मे- सिंगला बा कमा के देलक रह बेटी के बियाह करे ला हमरा आँय? खिस्सा फेर फेर आब करे के देबो तोड़ देखियौ के हमरा छिट्टा से पिट्ठा के तोड़ देब हम बुझलियै मूंग के दाल दऽ कऽ हम नहि दरड़ देब बुझलियै देखियौ हमरा दरड़ के बेटी के भाई खातिर तने हमरा बाप भागली तने बेटी के खातिर हमरा मारबी राही हैं? ले हिला हिला देखियौ कते दम बाप कर भागली तने खींचबो तो घिसते रहबो रख दै छौ। बुझली लाश मिर्गी जाओ रखै छौ। चल चल बेटी के संग भेजा देबो हम। जमीन नहि बेच देथिन जमीन। बेटी के बियाह देखै नहि छियै केना जे बेचै सब छी। देखी जाइ छी अपन घर वाला के फोन करबै आ तब दुनू माय बेटी के लीला जो ने जो कल तोरा बाप के लागल एक रत्ती जे छै से ओकरा गाँव घरक लज्जा नहि छै हे सुनत हे हमर सुनत हे कथी भेलै हे तू जे एक साल से जे छै से तऽ गरोसने छ हँ से किया गरोसने छ सासुर अपन घर होइ छै एतऽ से ए विदा बुढ़वा बीच में बाजि नहि सकै छी हमरा घर में तऽ लड़ाई भेबे करला आ हमर मूड खराब नहि कर कतौ जाबै छै पर्स ना टोक दैत रहै छी हे, कतौ तऽ एतऽ रहै पर्स छी ओतऽ रहै टोक छी दै छै से नाजायज कहै छियै हँ कथी के नाजायज कहै छै तहन? जे अपना नैहरा में छै तोरा ककरो तोरा कहै छै- गामक लोक छियै तोहर नाना हेबऽ हाँ, तऽ किछो गामक हेबऽ लोक छै हमर ससुरा पैसा मांगे छै जाति दऽ तऽ जाके हाँ तऽ पैसा मांगते तऽ एतऽ अडी गाड़ि करब कि ओकर समस्याके समाधान होइ छै केना समस्या पाइके समाधान करबै? मांगै छ ने तऽ एतुका दूगो लोक जेतै बुझलह कि नहि तोरा स तोरा ससुरके तोरा घरवलाके बजा कऽ ओतऽ पर पंचायत हेतै ताहि हिसाबसँ हेतै ताहि दुआरे लोक घर छोड़ि देतै पहिने तऽ जे छै से झोटा पकड़ि पकड़ि कऽ लिरियाबै खाय लए नहि दै पुतोहुके हाँ, तऽ तखन हमरो ओहिना करै छै तखन जा कऽ पुतोहु सब फँसि घर जाके बसै जाके। हैं पहिलका बात किछु बुझै छ कोनो नहि बुझै छ से बात तऽ नहि कथी छै बुझबै हाँ अपना हमरा तो दुख दै छै हम चल आबै छी नैहरा मे रहै छै तऽ ककरा की ले अरे ककरा दुख की लोग बर्दाश्तो कए कऽ अपन घर पकड़ने रहै छै अपन खुट्टा के नहि छोड़ै छै हाँ, बुझलह कि नहि बर्दाश्तो आइ साल कए भरि से एहिठाम से सौंसे गाँव मे धुरछी धुरछी थू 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 लोक करै तऽ छै की करबै हैं? तऽ? आ तोरा हाँ? देख देख कऽ दोसरो जे बाप छै माय हमर नहि बुझै भौजाइ से दिन रात लड़ाई करै छै हमरा भौजाइ। सुखला सरलाहा के बेटी जे छै से काल्हि से माय से झगड़ा करऽ लगलै ने, फलामा के बेटी छै तऽ कहाँ एना होइ छै। तहन ओकरा दबा रहल जे फलामा के बेटी के इज्जतो तऽ देख लही जे केहन छै। आँय, तऽ ई सब तऽ कनि कान मे बात अनबहक ने जे हमर हाँ, तऽ बेइज्जती हमरा होइए नहि गाँवमे। सुनाब, जा हमर माय के सुनाबिह। हमर माय जे हमर दुख नहि बुझै छै से हमरा कथी सुनबाबै छै? आ हमरा घर लड़ाई भेल छै अखनी, हमरा मूड खराब नहि कर। मूड हमर तूड हमर सुना। भौजाइ नटिनिया कतऽ कहाँ से तोही करबे ना छलो ना। अच्छा तऽ ठीक हाँ? छै, हम दूगो लोक अबै छी, तोरा मायके बुझबै छियै, तोरो कपार पर दै छियै बैग, तू चल। आ नहि हेतै तऽ तोरा संगे हम दूगो लोक चलै छियै तोरा ससुर ओहिठाम। हाँ। तऽ तोरा दुख नहि दै लए, मारपीट नहि करै लए। अगर पाइ कौड़ी छै तऽ ओकर निदान हेतै, हम सब हेतै, गज हाँ, गज तऽ लेबै। से जा कर। हाँ, तऽ से बात आ करबै। आ कतौ जा लगै हाँ? छै तऽ एते ना से रहै छी, आ भाव ओते संगे ना से झगड़ा रहै छी, करै छै, फलाना साल करै भरि से छै। रहै छी, से हमरा नहि कोइ एकरो कहि सबके सकै एते छै। औकात छै जे तोहर जे छै तोरा अपन घर वाला पर लोग सू करै छै कि तोरा जे छै से नैहर में हाँ, देतौ, तऽ हमर भए देतौ हमर सब दिन। भौजाइ जखन 10 टा हाँ? गारि पड़लकै हमरा, जाके पहिले से हाँ? समझा गहना तकर गुड़िया बाद गहना कोनो बात गुड़िया करबै। खाना पीना आइ छियै हुनका लगन, आ तब हम सब बात कहबै। सुनथिन, हम हिनके लगन जाइ छलियै, जब देखलखिन जे एहन घर बर छै तऽ हमरा बेटीके नहि ने बियाह करथिन रहए। आब कहथिन ई 8-9 महीनासँ हमरा बेटीके छोड़ने छै, कोइ नहि आबै छै विदाइ करै लए, एतऽ तक मेहमानमे फोनो फान नहि करै छै। आ तब हमर पुतहु तऽ जानते छथिन, कोइ आखिर बेटी एते दिना रहतै तऽ केकरो भाय भौजाइ देखऽ चाहतै? आ से ओकरा बेटी लए कऽ हमहूँ दुर्गजन होइ छी, हमर बेटीके तऽ हेबे करैए गंजन। अच्छा सुनू, आब हमर बात सुनू। हिनकर बेटी भेटल रहनि, कनि बेटियोके हम कहलियनि जे बड़ बड़ दुख सहि सहि कऽ पहिने रहैत रहै पुतहु, कि की ने गंजन होइत रहै, ताहिके बाद ओ अपन खुट्टा नहि छोड़े, कहै जे नहि आब सासुरेमे एलहुँ, एतहि जे छै हमर सारा बनत, एतहि जे छै हमर शुद्ध श्राद्ध सब हैत। ओहो बुझेलियै। कोइ आँय, बेटी आ के सुनू, नैहरामे नहि बनै अगर छै। हम करेलियै ने तऽ अपन 1 बीघाके खेती छोड़ि कऽ काल्हि गारंटी देलियनि जे हम 2 गो लोक चलै छी, हिनका बेटीके संगमे लेबै, जेबै एकरा ससुरके आ एकरा जे छै से कहैके मतलब घरवलाके ओहिठाम कहबै, 2 गो समाज कहबै, हम गारंटियो लेलियै रहए। लेकिन केओ जे बियाह करेतै तऽ ओ की करतै? ओहिके बाद एते नहि करै छै। हम केओ बियाह करेतै तऽ हिनका परिवारके परवरिश करेतनि? सुनथिन, हम अपन जमीन परिवार बेच के कऽ- सुनथिन, ओ जे छै कहि रहल छै सिर्फ ज्यादा नहि छै, 21,000 रुपया बाकी छै। आ ताहि खातिर 21,000 के जेना लगै छै 21 लाख रुपया हम रखने छियै, तेना हमरा बेटीके छोड़ि देने छथिन आ गंजन केने छथिन। अरे से बात नहि हेतै, सब तरहक व्यवस्था लगतै, बुझलखिन ने? 21,000 बेसी नहि भेलै, नहि हेतै तऽ अन्तमे हमसब हिनका लेल बेसी हाँ। नहि छै, लेकिन हमरा लेल तऽ एक गरीब के लेल जे छै से बहुत छै, उएह बहुत भेलै। ठीक छै, हमसब गछि लेबै, लेकिन हमर सबके पाइ दए दिहथिन। पाइ तऽ हमसब लैए लेबनि, बुझलखिन कि नहि? लेकिन एना नहि होइ छै। विवाह करेनहार जे छै विवाहे टा, ओकरा कथीके लोभ विवाहमे? हिनका हम शोभा पैर सुन्दरक पकड़ि कऽ लोभ। कहै छनि, हाँ? काका, बेटी हमरे नहि, बेटी 10 के होइ छै, बेटी हिनको अच्छा, छै। अच्छा, छोड़ो, उठो। लेकिन केहुना के हमर बेटी के घर बसा देथिन, नहि तऽ हमर पुतहु घर में किछो कह सकै छै, भऽ सकै छै जे आगो लगा देतै, नहि तऽ किछु भऽ सकै नहि छै। से ओकर बापक मजाल छियै। नहि हेतै तऽ हिनका अङ्गनो हम 2 गो लोकके नेने अबै छियनि, 2-4 गो जनानियोके लेने अबै छियनि, बुझलखिन? आ एकरो बापके फोन करै छियै जे ई जे छै से घरमे कुफर नहि मचाबै। बुझलियै जे हिनकर बेटी बहुत दिन रहलनि हेँ, लेकिन बेटीके रखनाइयो बेसी दिन ठीक नहि छै। बुझा कतौ तू बुझि ओ तऽ जो। बुझै छै, कहै छै बेटी के एहन नहि- स्वर्गे हे सुनऽ, बास कि ससुरे बास होइ छै। बेटी के हाँ। नैहरा से डोली उठै छै, तोरा ससुरा से तोरा अर्थी उठै खून छै। नहि कए देतौ ओते, ओकरो बापके मजाल नहि छियै, मनुख छियै, खून करतै फांसी पड़ि जेतै। बेटियो कनि तऽ बुझाबू सुनते आ कहलियै काल्हि कि पठाबू। काल्हि खुना जैथिन तऽ हाँ हाँ, हम जेबै, हम जेबै ने 1-2 घंटा। ठीक छै तऽ हाँ, ठीक। जाथिन, हम अपना बेटियो के हम भेजै छियनि हाँ। आ सब लऽ कऽ जाथिन केना ओकर बेटी। कि हम बर्दाश्त करबै अते ना? माय बहिन, माय आ भौजाइ मात्रे दुख दैत रहे आ उल्हन उठा के दैत रहे। आब तऽ हमरा गामो समाज के लोग अखनी अथी नहि बुढ़बा हमरा एहन बात कहतै, कथी छै? कथी जाइ जा छियौ, हम नहि रहबो। सुन ने, ओ घुंघरू चाचा से जे तोरा बियाह करेलको हन, तऽ वएह एखन भेटलखिन हन, सब बात कहै छै काल्हि खुना आइ रुक, काल्हि खुना 5 आदमी के साथ हम तू नहि जइहे। छै रुकै वाला। हमरा अखनी ओ बुढ़बा हमरा एक सौ बात कहलकै, कथी ले ओगारना छी नहीं रा, कथी ले एना, कथी ले ओना, कथी छै हम? हाँ? एना जे जइबही नहि, हमर एतऽ दोस्त तऽ छौ। भौजाइ दुर्गजन करबे करै छौ आ ओहिना जे छै से हम जाइ छियै, ओकर मुँह हम देखै लए नहि तोर चाहै छियै। साउसो कते हर जइया छौ, ताहि दुआरे तू नहि जो। कनिया ये ई मौगी जनलवा दही कुछ कहने होते तब तक नहि चढ़े वाला जाइ छियै, हम बड़ तू राख। उठा के बड़ मारि जाब हम। कथी के तऽ घुसि नाटक जाब शुरू हम। नाटक शुरू भऽ गेलै। दोसरा घर में काम करै रहियै, अहाँके जोका फुर्सत नहि छै जे ई लीला नाटक तमाशा करबै। ई पहिले बुझलियै? उ सुनली बोली जे चुप रह। हम जाइ छियै। बाप रे बाप, एना सुनू ने, ई नाटक करैया, फेर जायत आ कतौ से बैठल बैठल फेर चलि जायत हरी भी सुनली? पेठी फेर चलि जायत घुमि कऽ। घुंघरू बुढ़वा कहलकै कि जे काल्हि 10 आदमी 5 आदमी के लै छियै, तकर बाद साथे जइहे तऽ नहि कुछ कहतौ। कथी? एना उचरी नहि जेबही तऽ गंजन कथी करतौ। 10 आदमी के? कथी 5 आदमी कहलकै घुंघरू बरुआ जे करेलकै हन ने, तऽ घुंघरू चाचा अखनी मिललखिन रहे, तऽ सब बात कहलियै, तऽ कहलकै एना कर। छियै कि कथी छियै हमरा? अते बात आइए टा से नहि छै, सब दिन छै, अखने बात करै। बेटी के पठेने दूटा के लए कऽ आइ काल्हि जेबै, दूटा के लए कऽ जाइत रह, दूटा लए कऽ बरू बिक माउर खा लेबै, पोखरि मे डूबि जेबै, लेकिन घुरि कऽ अहाँके नहि एबै।